खा के ठुस के निकलल ने कते घुमै छै भरि दिन की करै छै कोन जुआ खेलै छै कोन ताश खेलै छै कोन दारू कोन गाजा नशा करै छै हमरा कुछ न समझ में लागै छै। बाहरो जे कहै छै जाले नहि बाहर जाइ छै नहि कतौ कुछो घरमे 1 टका नहि कमा के दै छै। जब से बियाह करके लाबलकै 1 टका नहि देलकै। धनि ओ बुढ़वा जे छै ने ओ बुढ़वा ससुर हमर हमर पेटो चलै छै नहि तऽ हमर हाल की रहती। बुढ़िया कहलकै हम 2 दिन खातिर जाइ छियै नहिरा। आब नहिरा नहिरा से एतै तब ने। इएह घर छियै? हाँ इएह घर छियै। बाप रे बाप। माँ ई लड़की इएह नौकरनी छियै घरके? नौकरनी? नौकरनी नहि छियै, बाद में अहाँके बता देब। अच्छा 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 ठीक। मगर ई के छै एकरा मांग में सिंदूर गला में माला ई हमरा नौकरनी कहै छै? अरे मांग में सिंदूर गला में माला हमरो गला में माला छै। एकरा शादी करके लावलियै है। शादी? हां। गई माय के माय? गई माय के माय की? की अहाँ के की हैया? हमरा की है छै? हां। गई रानी हमर घर वाला छियै। समझली? घर वाला? हमरा की है छै हमर घर वाला छियै समझ गेली ने? समझ गेल बुझलियै ने। हमारी पत्नी भेल और अहाँ के लावलक अहाँ से। तू ई बता पहले तू हमरा रहते हुए दोसर के तू बियाह करके लाब लेली? तोरा रहते हुए तोरा बाल बच्चा नहीं तब दोसर लाब लिए करके। तू हमरा ल रहै छी क्या न हमरा बाल बच्चा? सुनू त एना हमरा किया धोखा देलियै? हे धोखा कहाँ देलू? जब घर में बीबी रहे घरवाली रहे त हमरा झूठ किया बजलियै जे हम कुमारे छियै? हे कुमार के नाम कहाँ कहलू? हम कहलू मर्दार छियै। धोखा धोखा आब अहाँ के साथ जे हैत ने से अहाँ सोचबै समझ गेलियै ने? कोन चीज देख केकरा से अहाँ बियाह करलियै? कोन चीज? एक तऽ हमर जिंदगी झंड भेलै ये। देखियौ पढ़ल लिखल सारी लड़की अहाँ के भेजा में कोन चीज गुँ गिजरियै की? कहलकै कि हम अथी अहाँ के भड़काबै है ना अहाँ के भड़काबै निठल्ला भरि दिना दारू पियै छै जुआ खेलैत रहै छै आ छौड़ी बाजी तू करै छी। आब तऽ तोरा हम छोड़बौ नहि छोड़बौ नहि। रुकू रुकू बच्चा खातिर बियाह एना सुनू त एको बेर तू घर में रहै छी हमरा बच्चा हेतै। की की कहै रहियै जे हम बड़का कंपनी में नौकरी करै छियै माय बाप के अकेला एगो एकलौता बेटा छियै। करै नहि छियै देखै छियै मतलब कि सुनू हम अहें के राखब एकरा भगा देबै। कथी कोन जुबान से बोली पेश बोली त काल काल टटी भाई काल के दोसर मौगी फेर करके लाबी तू कमबै तोरा औकात छौ कमबै के 2-2 टा बौ राखै के तोरा क्षमता छौ। हे तोरा नहि दियाब त तब ने एकरा लाबलियै। कथी दियाब त तू हमरा रहै छी तोरा बौ के पहिले कमा खियाबै के छगंता छौ तू बाल बच्चा पैदा ना आबू त। हां ई कहै छै कि एकरा भगा देबै तोरा राखबा काल के ई की करतै और दोसर छौड़ी मौगी के उठा के लाबले त हमरा भगा देतै। निठल्ला नि कमाई त हमर my बाप कोन गिरल खन्ना से कोन गिरल लड़का से हमरा बियाह कर देलकै। मां अथी नहीं कहै छै हम तोरा साथे बचपन बचपन दिल लागैया तोरा से हमरा वो काल के तू फेर कथी भगबै नै छियै कथी छोड़ के आली अहाँ के भगबै छी भगलु या पानु पहिनु तोरा तोरा हम पकड़ के कन्या गए तू हमरा कथी करबी? एनो कर के छै हमर घर वाला छै ने। कथी घर वाला गे पति भी निर्लज्ज तोरा लाज नहीं रे करती? कथी के लाज तोरा लाज नहीं भेलो करती? अहाँ के बच्चा नहीं रहे तै खातिर हमरा से ई झूठ बोल के बियाह करलकै। एनो कर के हमर ई सोहाग भेलै बियाहती निशानी भेलै। तू अखनी की कहली कि से हमरा साथ छल करलकै? हैं छल करलकै लेकिन ई मजबूरी में करलकै ना। कथी मजबूरी करलकै? ए सही में बच्चा नहीं रहे तब ने करलियै। बच्चा आइ के बाद झूठ नहीं ने बजबै कपार पर हाथ राखू त झूठ बोलियै एहन कत भेलै है? ठीक छै हमरा बच्चा नहीं रहे ने जे हाल हमर छै ने वएह हाल अहाँ करत ने तब अहाँ जगह पर। हमर कथी हालत है? उ त हाल समय आबे के बाद पता चल जायत। हमरा हमरा हमे एकरा भड़काबै छियै। जानू ई घर में नहीं रहना चाहिए बुझलियै? कियाकि हम एकरा संग में नहीं रहबै न त चलू दुनू गोटा बाहर में रहबै। घर में नहीं रहबै एते रहबै। देखिए हमरा के भगाबै छै एते रहबै। बा बहुते न तीन जे केना के my के वीर पैदा होके हमरा को भगाबै छै। साथ में निकलै छै ककरो। ओहो या न तीन खातिर अहाँ के केना झाड़ू झाड़ू मारलकै? अहाँ मरल छी कि कथी छियै? दियौ न कोर पकड़ के 4 जूता। तोरा my से कमे न तीन छियौ बुझली ने? हट्टा कट्टा भए के एकदम से ओकरा छोड़ देलियै फ्री। सुनू ने कना अहाँ के लाग हम गलती करलियै त कना हमरा बर्दाश्त करऽ पड़तै। रुकू ने धीरे धीरे सब ठीक भए जेतै। ठीक हेतै केना ठीक हेतै? ऐ अपना त बाप के कमेला खाय छै अहाँ के की कमा खिया? हम कमा के खियेबै नौकरी करै छियै हम। तू कमा खेबी? ठीके छै तू कमा के देखै छी केना तोरा कमा केना के घर में तू रहबी से? हां हम रहबै। निकल ऐ घर से। कत कत निकलबै? तू निकल। कथी छी से? कथी हम निकलब? कते तू निकल। हम ओना नहीं लिए बियाह कर के लिए। हम ओना नहीं लिए तोरे जखन उड़ेर के ढरेर के भाग के नहीं लिए। धिया पुता हमरा 10 आदमी बीच में बियाह अगर बझनिया तू त बझनिया गे उड़री ढिरफुल्ली तू नहीं निकल उड़ेर के लिए उड़ेर के लिए देखिए के नीच खानदान के छियै। गोदी में लाल सनक बेटा देबै धन में जन्मा के जन्मा के देखा ने जन्मा के देखा जन्मा के घर भी घर चली केना जाइ छी? घर चली केना जाइ छै? चल घर चली तोरा पता चला दै छी दुनू टा के सोहाग भर बनाबै के चाहे घर जेबी घर आबू यौ चल घर तोरा पता चला।